भारत में जे होली के त्योहार मनाल जाय छै, इतने में आपके कितना खुशी मिले है? बड़ा खुशहाली चीज है। बड़ी खुशी के चीज है ना। खुशी के ई चीज। ये मिथिला संस्कार। साल भर के मिथिला में ई होली। अच्छा। साल भर में ई होइ छै एक बेर। साल भर में एक बार होता एक है। बेर होता है। और बड़ी खुशी के साथ होता है ना। साल भर में एक जी। बेर हुआ। चलिए। साल भर में एक बेर। अच्छा जी। फिर जे जियत से आगा खेलत न मर गेल से दुनिया से गेल। अच्छा जी। तऽ मर गेल से दुनिया से गेल। साल भर में एक बेर। आ छठो साल बेर में एक बेर, आ छठ आब होइया दू बेर, एगो बेर एक बेर अथी में होइया। एक चैती छठ पूजा होइ छै। ठीक है जी। जी। छठ होइया दू बेर, ई फगुआ होइया एक बेर। अहाँ हमरा एक बात बताओ जे अमकी के होली में और पहले के होली में कुछ फर्क दिखाई छै कि ना? बहुत फर्क देखाइ छै। ई की ई ओ सारा गांव के लोक रहली तऽ जगह न मिले रहलै रोड पर। अच्छा। आब देखियौ तऽ पाँचे गोरा छियै। अच्छा, तऽ ई रोड पर जगह न मिले चले जी, के। तो ये कुछ आगे वाला भविष्य में जब बदलाव समय के है कि इंसान के कुछ बदलाव है? इंसान के कसर से। इंसान के कसर से ना। अब खैले पीले है सब है, जहीं कहीं ओहरायल। अच्छा आब जी। केकरा की कहबै? जी। से मज केकरा की कहबै से कहू। इंसान पेट के लिए अब पिए के सब है ओहरायल, आदमी सब है। अथी बेरी एक परब में जी। जे बाहर रहे सो बौआ आयल है। अच्छा जी। बाहरों के आदमी आयल है। जी। तो जो कल तक थे वो हमारे मिथिला संस्कार में जैसे मनाया जाता था वैसे आज थोड़ा सा ना, बदलाव दिखने को जो है थोड़ा धूमधाम मिलता तो है। होली हो रहा भाई है चलो बबुआ। आज होली खेलना थोड़ा जाएगा धूमधाम क्योंकि तो हो रहा है, होली है अच्छी और हो रहा है। होली खेला जाएगा क्योंकि जहाँ पर सम्मत जला जाता है वहाँ से राख गुराते हुए अभी मरहानी स्थान के लिए निकल रहे हैं, जहाँ पर देख सकते हैं हमारे सबके पुरखों बाबा दादा की खानदानी और जन्म जिसका है वो सब हमारे साथ है। चलिए तो आज चलते हैं। देख सकते हैं बने बने खेते खेते, यह है रियल सच्चाई हमारे गाँव की। मैं कहता हूँ हर कुछ करो मज अपनी संस्कार मत भूलो, संस्कार आने जो अपना संस्कार है वो मत भूलो, जरे मत भूलो। पहले पहले के समय में हर दूरा दूरा पर न होइत रहलै या। हर दूरा दूरा पर होइ रहलै या। आब न होइ छै, आब हर दूरा दूरा पर न होइ छै। यो होइ छै हर दूरा पर आदमीए न है। अच्छा, आदमी यही न में जुट। से या बढ़म बातर जाइ छी बुझली। जी। आ बढ़मे बातर से हे गौवा गांव में अब खरिहना के खरिहना दुनू जान भे गेल। अच्छा जी। दुनू जान भे गेल, खरिहना वाला खरिहना कऽ देलक जी। आ गांव वाला गांव में कऽ देलक, भऽ गेल दुनू जगह। तो अभी फिलहाल दुनू जगह गांव में वन में दुनू जगह जाइ छी कि ना? दुनू जगह जाइ छै। जाइ छी ना? हाँ, जाइ छै दुनू जगह। तब तो जय जय है। दुनू जगह तब तो मिलल है। मिलल सब ठीक ही बुझली। जी। आ ये गाभे में नहीं आयल छै। अच्छा जी। गाभे में नहीं आयल छै तऽ केना भेलै? जी। अभी होली जो है गाया जाएगा क्योंकि होली की जो हमारे मिथिला संस्कार की होली जो है, जो होली अवसर पे खेला जाता है, अभी मरहानी स्थान कुछ ही समय में हम पहुँचेंगे क्योंकि थोड़ा सा खेते खेते जा रहा है, शॉर्टकट रास्ता है, कुछ ही देर में हम पहुंच जाएंगे और वहां से होली स्टार्ट होगा, जो हमारे सबके मिथिला संस्कार से खेलते आ रही होली। बहुत मस्ती है और अपनापन पसंद आएगा तो कमेंट और लाइक हैप्पी होली कमेंट में ज़रूर लिखना। सभी भाइयों और बहनों माता बहना सभी को हैप्पी होली दिल से, क्योंकि हम दिखला रहे हैं अच्छा अपने मिथिला संस्कार अपने गांव बनतारा से। Thank you. Happy Holi सरकार। हाँ, आज होली का दिन है, मगन में राजा रहते हैं। जी, मगन में राजा रहते हैं। मेरे का नाम ये है जी, जो कल तक जो होली में गीत गाया जाता था वो कि आजकल के बच्चा गा सकता है? कभी नहीं। नहीं गा सकता है? नहीं गा सकता। क्यों? क्यों क्यों उसमें उसमें और भोजपुरी में क्या फर्क है? बहुत सा फर्क। फिर भी बताइए ना थोड़ा सा। थोड़ा सा। बिल्कुल सच्चाई। और यहाँ पे होली गाया जाएगा। चलिए हैप्पी होली। चलिए भव्य मरहानी स्थान जी की कोहबर के पास आ चुके हैं, जो हमारे बनतारा ग्राम क्षेत्र में पड़ते हैं, वार्ड नंबर 4 में। और भव्य मरहानी स्थान जी की कोहबर है। जे आजकल के जो भोजपुरी चले छै या होली आजकल के बच्चा गा सके छै? गाता ई सब पुरना होली है सब है ना। वहाँ जमाना बदलल जाइ छै। अथी करै छै, गबै छै। अच्छा। आदमी कहाँ गबै छै? इतने आदमी गांव में। जी, आदमी तो बहुते है। सोहरे रहलै है। भैया गान 25 गो आदमी, कम से कम 50 गो आदमी रह रहलै। 50 गो में 30 गो है। चलिए तो आइयो भव्य माता महारानी जी की गोहर जो है सातों बहनी के दरबार है, जो आप सब हमारे माता महारानी जी की भव्य दरबार की दर्शन जो है कर सकते हैं, क्योंकि यही हमारी मिथिला की संस्कार के हिसाब से जो होली है जो चलते आ रही परंपरा से। रखो, जरे मत भूलो, क्योंकि मैं जो दिखलाता हूँ रियल सच्चाई दिखलाता हूँ अपने गांव बनतारा से। मैं ये सब जो भी है बुजुर्गों से ही हम शब्द आपको हम पूछवाएंगे, खुद नहीं। हैप्पी होली। आंखों से सुन नहीं सकते, कानों से देख नहीं सकते। अलग है ना?